आ लेरुआ जे छै बान्हल लेरुआ के बाहर कए देबी से नहि छौ। जहिया से रोपि गेल छै तहिया से खेत गेल छै कहियो घुरि के। एते जाइ छै कि जाइ छै अथी फुटबॉल खेलै लए। लेरुआ लेरुआ करै छियै, जा हम धऽ देबै। आ घास काटै लए जेबै अहाँ पछबरिया चलि जायब घास काटै लए, सबटा घास उजाड़ि लेलकै यऽ। हँसुआ लाबू ने, ओने काटि लेब कनि। के काटि लेतौ? घर में के रहतै? ए मुँह केहन चिकन छौ, घासो काटि दे। एक तऽ हर जोति दै छियै, तकर बाद जे छै से भरि खेती जे छै से हमरा देह पर खरैन उड़ि गेल यऽ, आ तब घासो काटि लिअ आ दूध चाटै बेरमे के नहि अहीं तऽ हर जोतै छियै। हाँ, हम तब- रोपै छियै तऽ बिया उखाड़ै छियै तऽ नहि भेलै? हाँ? ओ भेलै हरे जोतना। ना, हर जोतने से कम भीड़ छै। बाप रे बाप, कोदारि तू तऽ- मारलक केना, बाप रे बाप, अरे ले ले, लऽ कऽ जाउ। अरे तोही ले तऽ जाइ तऽ, ले जो तऽ। हम केना देब, हमे रोपने छी समझबै। यहाँ रोपने छी मौगी के काम मौगी। मर्दवा छै कन्हा में लऽ कऽ जियै। हाँ तऽ जे मौगी के काम जे से कर न। तऽ हँसुआ लऽ लेलहुँ ने, घास काटि लेब कनि। हरदम नाक पर बड़ी पैकते रहै छौ। भात दऽ गई मिल के छाँटल चाउर आ तरकारी बाजार से कीन कऽ आनि दै छै। आ मोटा के भैंस दोकान भेज देबै, भैंस भी गई। इएह कऽ कऽ के हमरा खिया छै, ताहि दुआरे मोट भए गेल। हँ जाइ छियै, हँ जाइ छियै आब घर। हँ कथी भेल बोलू ने? हँ काल्हि अयबै, एलियै घर, लिअ राखि दिअ, एलियै घर। हँ मम्मी देखतै तऽ बोलतै। मम्मी चलि एलही गे? हँ चलि एलियौ। कए दिन का छुट्टी देलकौ से चलि एलही? देलकौ बहुते दिन का छुट्टी। जो बैग तैग रखिया, हम गोबर उठै छी, देखै छी। जो बैग रखिया घरमे, बैग रखिया तैया। छोड़ी रामलाल भैया के बेटी हरदम साथ चौक में कौन छोड़ा दे कथी करे ये भौजी ए भौजी भौजी भौजी। कथी भेल ये? आ तऽ सुनू, एकटा गप कहै छी। कथी भेल? अहाँ अपन बेटी के पढ़े लए पठेने छी लहान में, कथी करे लए पठेने छी? पढ़ै छै तऽ हमर बेटी कथी कर पढ़े है एहि चौक ओहि चौक हरदम मोबाइल में हमरा देखैत देखैत हम पूरे अनसुहात लागि गेल, तब हम अहाँ कहि लेली। हौ तू हमरा कखनी देखलहो मोबाइल देखैत? तू काल्हि खुमर ओहि गोल चक्कर ला तू रही कि नहि रही? नहि छलियै हम। आँय, मोमो दोकान में नहि छलियै। दोसर छोड़ी हेतै तऽ हमही हेबै। अरे हम तो तोरा नहि चिन्ह, तोरा रामलाल के बेटी, तोरा हम नहि चिन्है छियै। हमर बेटी के, हमर दोसर बेटी छोड़ी पढ़ै छै के तऽ छाती हम फाटी अहाँके। नीक बात कहै छी, देखियौ छाती फाटे वाला गप बड़ो नहि। वाला अहाँ भड़का अहाँ पहिले लेलियै। हमर गप सुनू, हमर अहाँ पड़ोसिया छियै, हमर अहाँ दुश्मन नहि छियै। सबसे पहिले के बात समझ सोचू। पड़ोसिया छै दुआरे अहाँके यौ, छाती फाटि अहाँके गेल। बेटी की हमर बेटी नहि है, अहाँके बेटी के बारे में कहीं हम नहीं नीक सोचबै। अपन बेटी के तऽ अहाँ पढ़ेबे ने करै छी तऽ लोकके बेटी के नहि कहबै? हम अहाँके नीक बात कहै छी, कम से कम बुझू तऽ सही। कथी बुझबै? ओ सब नीक हमर दियौ बेटी ने। स्कूल से कतौ निकलबे ने करै छै, अहाँ कहै छियै के कहला नहि निकलै कोन चक्कर लठार छै? भेल दिन छलै? दुनिया घूमै छै, हम बुझबै अहीं? अहाँ की बजबै, अहाँ तऽ झूठे बजैत रहै छी। दिन दुनिया हम घूमै छै, हम नहि देखै छियै कथी करै छै? हमर बेटी के भाग आँय? उठै छै बोलो सब। गाँव समाज के सिस्टम रीत रिवाज नहि एना बिगड़े से बात अहाँ कहै छी, हम अहाँके नीक बात कहै छी, हम अहाँके बेसी हमर देह बोलि नहि ए, ए। सकै छ। ओकर ओ तऽ भाइ- बेसी झूठ बात अरे, बोलै छ हमरा दे। हमर बेटी के। ओ भैया आता की भेलै? तू एकटा बात कह, तू हमर दुश्मन छ? नहि। तू हमर ई छ ने अपन तोहर बेटी के स्कूल में पढ़े ला पठेने छ ने, स्कूल में नहीं पढ़ के खने एहि चौक खने ओहि चौक खन हॉस्पिटल चौक खन गोल चक्कर ला हरदम घूमे छ, मोबाइल में हरदम लगल छ। हमरा कहलियै एक दिन होइ छै साथी और जे आयल, 2 दिन होइ छै, 3 दिन होइ छै, रेगुलर जे हम देखै छी तऽ हमरा ई दिन होता। भड़काई है, हमर बेटी पढ़ै छै, अपन बेटी के तऽ पढ़ाबे ने सकै छै। हमर बेटी पढ़ै छै तऽ भड़काबै छै तऽ घर में आबि। ई बुझाइ तोरा भैया जे हम गलत बतबै? नहि पापा, ई झूठ बोल छै, हम कतौ नहि गेल। ले हम झूठ बजै तो ओकर मोबाइल तू चेक कर। देखियो मोबाइल के। ओकर मोबाइल तू चेक कर अखनी। झूठ बाजै छ तू। लान मोबाइल। सबसे बड़का नंबर में तो फोन लगबा के बजे। एगे अंजना मेहता के छी गे, संजय ठाकुर के छी? दोस्त छियै पापा। असरफिया मंडल के छी? फोन लगबा ना। हतुलिया ठाकुर के छी? आइ जे हमर घर में झगड़ा हेतै ने तब अहाँके देखा। झगड़ा नहीं कि बुझलियै दूध कि ना? यदि गलत नहीं तब अहाँ कथी करबै? सोमना आँय? मंडल के छी? छियै। हम झगड़ा लगबै छियै? हम झगड़ा लगबै छियै? रे रे रे। झगड़ा लगबै। ठकबै छियै ने अरे रह गई मुंह फैल की गई चुप नहि बाजू। एकरा तोरा बेटी के मोबाइल में बेटी छियै तऽ एहिमे छौड़े छौड़ा के नंबर कथी ले छै? एकोटा छौड़ी के नंबर नहि छै एहिमे। फोन लगा के बुझियौ ने तब ने हम बुझबै। छौड़ा का छौड़ा साथी है जे छौड़ी का छौड़ी साथी है जे एहिमे छौड़े टा के नंबर नाम की अछि? पापा क्लास के दोस्त और छी। ए सबटा छौड़े दोस्त छौ तोरा? छौड़ी सब मरि गेलै स्कूल में? छौड़ियो और के नंबर छै वही में छै। एकेटा नंबर छै एहिमे सुस्मिता सेन, और तऽ सबटा छौड़े के नंबर छै। हम अनपढ़ गवार छियै गा। मोबाइल देलियो तऽ कथी खाली फोन करिए लोक सबके? नहि करै छै मम्मी, ई झूठ बजै ओ छै। बौआ ठीके कहै छै। जब मोबाइल में कीन दैत रहियै तऽ ई कहैत रहे हमर बेटी बौआ फेसबुक ठीके से कहै छै। पढ़ै। तोरा स्कूल पठेन छै यहाँ करे लगा? हाँ क्या करे ले स्कूल पठेन छै? ए छोरा सबके नंबर ले ले हजार बाजार घूमै ले। ए हमरा गाड़ी में अथी नहि देखाय ने। तू जे एकरा धपाड़े छलही ई हमर भैयारी छियै, हमर धिया पुता के ई बेजा सोचते गे। हम तऽ की जान गेलियै अहाँके बेटी घर में एते चिकन साल तऽ ओतो चिकने। हम केहन गेलियै एहन काम करे अहाँके बेटी? माय के कारण से बेटी जे छै से बिगड़ै छै, बुझली ने? माइये के लहान में बेटी के बिगाड़ आ तोरा कहलियै आयल छलै एकरा मुँहे मुँह झगड़ा किया करै छलियै? हम की जान गेलियै हमर बेटी एहन छै? हम तऽ कम से कम हमरो गप, कम से कम देखियौ कहियो काल पड़ोसियो के गप सुनऽ पड़े, सही कहै छै कि गलत कहै छै। अनिल तू हमरा कहबी हम तब बुझबै रे। कते गोरा एना कहै ले रे बेटी के बारे। एकर तऽ सब दिन झगड़ा होइ छलै हमरा। हम कहलियै झूठो से हमर बेटी के आगि उठा छै, ताहि दुआरे एकरा हम झगड़ा करऽ लगलियै। बेटी समाज के होइ छै, सबके बेटी होइ छै। कोनो भी गाम के बेटी सौंसे गाम के बेटी होइ छै, से तोरा बुझल छौ गे चोथबी गे? केहन बेटी भए गेलै की जाने, सबसे बात कनी सुनाइ छै। तोरा फांसी लटका के या गोली मारिते रहबो हम। लटका दे। अंगना अंगना चल। लाम जा जा भैया। अंगना चल, अंगना चल। मोबाइल के लात सार के फेंकिए दै छियै हम। फेंक दे, फेंक दियो, फाड़ दियो। ले त, ले त। छोड़ दियो, छोड़ दियो। पैसा लगल छै ने मोबाइल में, ओकरा नहि देब, हमही चलेबै हेतै ने। छोड़ दियो ने। आ दिना सब बाजार में नहीं पड़ते, गामे में पड़ते बुझली। आ नहीं तऽ तोरा हे ई पटकि देबो हम देह पकड़। हमरा केला मारै छियै तऽ हमही कहलियै अहाँके बेटी के लहान में दियो पढ़ै लए, हमरा मारै छियै? के कहलकै? के कहलकै? एना के कोन दाबि देबो? हमरा केला मारै छियै? कोन दाबि दे? हाँ? पागल छौ ई कहीं का। तोरा हम कहै छलियौ नहि जो लहान में पढ़ै लए पठेलियौ यहाँ करै लए, बाप से हमरा गाल सुनायल दै छै, हमरा कते मार लगा। हाँ मोबाइल फोड़ि देलकै देखी तऽ। मम्मी मारबे करबो। तोरा कहै छलियौ फोन कए देबो हम तोरा। कर ली गए। मम्मी आब से हम नहीं करबोगे, लोग और कहि देलो ने तो कर लियो। आब हम छोड़ि देबो, मोबाइलो नहीं लेबो, मोबाइलो तू ही ला ले। आब हम पढ़ि लिख के बड़का आदमी बनबो मम्मी के। की मम्मी आब से नहीं करबो, लोग और कहि देलो ने तो हम कहि लेलियो मम्मी। उ काका न ठीके कहै छलो, नहीं करबो आब से मम्मी। तू कथी लए फोन करै छी दोसर गोरा के? देखली तोहर बाप कते मारलक हमरा। मम्मी के चुप नहीं कान, आब से नहीं करबो मम्मी के। की नहीं कान, चुप नहीं कान। एकटा धिया पुता होइ छै जे प्रतिष्ठा बढ़बै छै, एकटा धिया पुता प्रतिष्ठा घटबै छै। बकलेल ही कान पकड़ै छी छौड़ी तेहन काम नहि करबो। नहीं करबो ऐसे। नीक से पढ़बी ने? ले जो कल से मुँह कान धोए के आ जो भात खाइ छी तो। मम्मी पापा कह दिया आज नहीं करबो की।